की क्या भाई बहिन छी अपने जे छै से? हमरा से छोट एकटा भाई अछि बस, और जेठ जेठ अहीं छियै? हाँ हाँ, जेठ हमही छी। अच्छा, तऽ अखन तऽ बहुत बड़का जर्नी अहाँके जे छै से लाइफके जे छै से बचल अछि, तऽ आगू आओर अहाँ जे छै से की सब आशा करै छियै जे मतलब ई कॉमेडीमे जे छै से अहाँके केना कऽ जे छै से अहाँ आगू सस्टेन करबै? किया तऽ एक धुरन्धर सब छथिन, मानि लिअ रामसेवक ठाकुर जीके नाम लेलियनि, राधे भाईके नाम लेलियनि, तऽ ईसब हिनकर सबके, आओर तऽ ओहिमे अहाँ अपना आपके जे छै से कोन स्थानपर देखै छियै, केना जे छै से सस्टेन केना करबै? फिलहाल तऽ हम एखन बड़का कॉमेडियन नहि छी, बहुत छोट छी। एना ककरो स्टार जे बनबै छै से जनतेके हाथ होइ छनि, वएह ई चाहे तऽ ककरो किछु कऽ सकै छै अछि। तऽ बस हम आशा करै छियनि जे जेनाहिते मिथिलामे प्रसिद्ध छथि माननीय श्री राधे भाईजी, माननीय रामसेवक ठाकुर जी, ओहिना हमहूँ होइ, एतऽ तक हमहूँ पहुँची, बस इएह हमर आशा अछि। की एहिके लेल जे छै से अहाँके कोनो प्लेटफॉर्म छै? अगर लोकके देखबाक हुए अहाँके कॉमेडी वगैरह जे छै से देखबाक हुए तऽ एहिके लेल जे छै से कोनो एहन तरहके? हाँ, एहिके लेल जे छै से हम यूट्यूबपर एकटा चैनल बनौने छी जकर नाम JP Maithili comedy कऽ कऽ अछि, तऽ ओतऽ जाके सब कोइ देख सकै छी जे JP Maithili comedy search करू यूट्यूबपर, हमर चैनल अहाँके मिल जायत। एहिपर बहुत सारा कॉमेडी हम डालनैयो छी आओर अबैवला दिनमे एकसँ एक कॉमेडी हम डालैवला सेहो छी। बहुत सुन्दर। लगभग जे छै से सबगोटा जे छै से एहिसँ जे छै से देखता, अहाँके चैनलके जे छै से जरूर देखता, आओर नीक नीक वीडियो सब, नीक कॉमेडी सब छै। हँसैके कम मौका लोकके भेटै छै, तऽ कखनो काल जे 5-10 मिनट आधा घंटा भेटल पूरा दिनके दिनचर्यामे, तऽ ओहिमे कखनो जे छै से लोक चाहैए जे हम हँसी खेल जे छै से परिवारके सङ्गे रही या किछु देखी। अखन टीवीओ शो सब पर जे छै से कॉमेडी बहुत बढ़िआँ चलि रहल छै। कनि एक रत्ती सेगमेंटके आओर आगू बढ़बै छी। अहाँके अखन जे छै से प्रसिद्ध कॉमेडीमे से जे छै से कोनो कॉमेडी अछि जे कहल जा सकैए? हाँ, एकटा कॉमेडी हम अहाँके बतबै छी जे कॉमेडी किछु दिन 1-2 महीना पहिले रिसर्च केने छलहुँ। तऽ ई कॉमेडी अछि शादी विवाहसँ रिलेटेड ओहो अछि जे हड़बड़ी बियाह की होइ छै। अच्छा, हड़बड़मे बियाह केलासँ की की घाटा होइ छै आ बियाह केलाके बाद की दशा होइ छै। अच्छा अच्छा, तऽ ओ कॉमेडी हे यौ, बियाहके नाम सुनिके तऽ सबके मुँहमे पानि आबि जाइ छै, परिणाम सुनिके आँखिमे नोरे नहि खसतै। एकटा छौड़ाके देखलियै बियाह लए अतेक धड़फड़ायल, अतेक धड़फड़ायल कि 3 दिन तक घरमे खाना नहि खेलकै। अच्छा, बापके कहलकै जा धरि हमरा लए लड़की तकऽ लए नहि जेबऽ ता धरि हम रुसले रहबऽ, ता धरि हम घरमे खाना नहि खेबऽ। बापो बेचारा परेशान, कहलकै एके गो छौड़ा अछि, की करियै, कऽ दै छियै बियाह। चौथा दिन मने लड़की तकै लए गेल, ओम्हरसँ लड़की देख कऽ एलै तऽ छौड़ाके मम्मी पूछै छै, आँय यौ पिंटुआके पप्पा, गेलियै लड़की देखैवला से कहबो नहि केलहुँ जे केहन लड़की छै। हौ बाबू, छौड़ो ओरमे ठाढ़ भऽ कऽ सुनैत रहै। छौड़ाके बाप कहै छै, हे ये की कहू, लड़की तऽ बड़ सुन्दर छै मुदा आँखे कनि छोट पैघ छै, आँखे डेढ़बड़ा छै। छौड़ाके रहल नहि गेलै, एलै अङ्गनामे, कहै छै, एँ हमरा आँखिसँ काम अछि कि हमरा कामसँ काम अछि, हमरा आँखिसँ काम अछि कि हमरा कामसँ काम अछि। जी बाबू, बियाहमे हड़बड़ेनाइ तऽ नीक गप छै, लेकिन एके बेर एतेक हड़बड़ा जेनाइ, एना अपन गप की कहू, हमरो बियाह हड़बड़ेमे भेल अछि। अहिना हम बैठके कलपर बैठके कपड़ा खींचैत रही, हमर दोस्त कन्हैया जी आयल आ कहैया, दोस्त इंजीनियर भऽ गेलहुँ आ कपड़ा अपने खींचै छी, बियाह कऽ ने लिअ। हम कहलियै, हे यौ बियाह जे कऽ ली से तऽ नीक गप छै, मुदा कतहु लड़कियो भेटए तब ने, जे एह लड़कीके कोन कमी छै। हौ बाबू, लड़की तकले रहै, 10 दिनमे चट मंगनी पट बियाह भऽ गेल। 2 महीना बाद कन्हैया जी फेर आयल घरपर, कहैया, दोस्त बियाह केलहुँ तैयो शर्ट पेंट अपने खींचै छी। हम कहलियै, दोस्त आँखिमे अठजाम तऽ नहि होइए, शर्ट पेंट नहि साड़ी ब्लाउज छियै। मतलब कॉमेडीके माध्यमसँ अहाँ जे छै से सब बैचलर सबके जे छै से शादी करैसँ जेना वंचित करवा देबै। बहुत नीक जयप्रकाश जी, बहुत नीक नीक कॉमेडी सब। अच्छा, ई सब अपने रचना करै छियै या फेर कतहुसँ मतलब लै छियै कॉन्सेप्ट? कॉमेडी जहाँ कहबै जे जे देख रहल छियै परिवेशमे जे भऽ रहल छै एहिपर लिख दियौ। अच्छा, आ बहुत सारा चीज, ई नहि कहब जे हमही सबटा लिखै छी। हाँ, कतहु कोनो हिन्दी कॉमेडियनके देखलहुँ जे एहिमे भेल छै ई चीज एना छै, तऽ एहिके किछु तोड़ि मसोड़ि कऽ एहिमे से किछु पॉइंट उठौलियै ओकरा मैथिलीमे। जेना कोनो उदाहरण हिन्दी कॉमेडी से लेना होइ? बस हाँ, अहाँके सुनबै छी, एकटा राजू श्रीवास्तव जीके कॉमेडी छनि, तऽ ओकरा हम मैथिलीमे कन्वर्जन केलहुँ किछु अपना हिसाबसँ तोड़ि मोड़ि कऽ। तऽ लिअ सुनल जाउ ई कॉमेडी। हे यौ, मोदीजीके लोकप्रियता अतेक बढ़ि गेलै जाहि रैलीमे जो मोदीजीके एक तऽ 5 लाख आदमी आ सब मोदी मोदी मोदी। बाप रे, हमरा याद अछि आइसँ 4 साल पहिले मधुबनी आयल रहए नरेंद्र मोदीजी, ओकरा देखल के लेल कमसँ कम 4-5 लाख आदमी पहुँच गेल और मोदीजी अपन भाषण दऽ रहल अछि, सब मोदी मोदी कऽ रहल अछि। एहि बीचमे एकटा 5 सालके बच्चा मोदी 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 मोदी। बगलमे ओकर मम्मी ठाढ़, कहली भाभीजी अहीँके बच्चा अछि? कहैया हाँ। हम कहली वाह भाभीजी की टैलेंट अछि अहाँके बच्चामे, 5 सालके उम्रमे मोदी मोदी कऽ रहल अछि। अते लोकप्रियता बढ़ि गेलै मोदीजीके जे 5 सालके बच्चो मोदीजीके बारेमे अतेक जानि रहल छै। ओ कहैया हे चुप रहू, अहाँ नहि बाजू, नहि तऽ झगड़ा भऽ जायत। कहली किया भाभीजी किया झगड़ा भऽ जायत? मोदी मोदी नहि गोदी गोदी कहै छै, लेबऽ पड़त तब बुझबै। पूरे 35 किलो के छै, ओकरा सने जे जन्मलै से जवान भेलै ओ गमला भेल जाइ छै। हो बाबू, ई तऽ बादमे पता चलल बच्चा मोदिये मोदिये कहैत रहै, महिला कांग्रेससँ छलै। वाह, लास्टमे बढ़िआँ ट्विस्ट जे छै से देलियै, नीक लागल, बहुत बढ़िआँ। अपने सबसँ जे छै से उम्मीद अछि जे आओर दर्शक लोकनिके जे छै से हमहूँ कहि रहल छियनि जे अहाँके बढ़िआँ प्लेटफॉर्म जे छै से एकटा यूट्यूब अछि, एहिके माध्यमसँ अहाँ अपन आपके जे छै से निखारू और आबैवला समयमे अहाँके लेल जे छै से एकटा रास्ता प्रशस्त इएह जनता सब करता से हमरा उम्मीद अछि। अपने दू लाइन किछु कहै लए चाहबै? जी, हम चाहब जे कि अपने सब हमरा देखी और ई चैनल मतलब अद्भुत मिथिला चैनल जे अछि न्यूज चैनल, तऽ ओकरा अहाँ सब लाइक करी, सब्सक्राइब करी और एहिके माध्यमसँ हमरे नहि हमरा सनक बहुत सारा कलाकार जे अछि जे मिथिलाके उभरैत कलाकार से अछि जे अहाँ सबके सोझा आओत, अहाँ सबके बीच आओत। तऽ हम चाहब जे कि अहूँ सब अद्भुत मिथिला चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ और देखी और हमर कॉमेडी अहाँके केहन लागल, केहन परफॉर्मेंस अछि, हमरा आगाँ बढ़ऽके लेल हमरा की करबाक चाही, की सुधार करबाक चाही, अपन कमेंटमे लिख एहिके राय जरूर देब। बस इएह अहाँ सबसँ चाहै छी। हाँ, बहुत नीक बात कहलियै। हमहूँ अपने सब लोकनिसँ जे छै से विनती करै छी जे हमर जे ई चैनल जे चला रहल छी एकर मेन ध्येय अछि जे अपन मिथिलामे बहुत रास छुपल हीरा सब अछि जे कतहु ने कतहु सही जगहपर नहि पहुँच पाबै छै, तऽ हम एहिके लेल जे छै से एकटा प्लेटफॉर्म मुहैया कराबै छियै जाहिठाम कि हमरा लग आउ, हमरासँ सम्पर्क करू। हम एकदम पब्लिकली न्यूज डिस्क्रिप्शनमे जाउ तऽ हम अपन नम्बर देने छियै, व्हाट्सएप नम्बर देने छियै, अहाँ हमरासँ सम्पर्क करू और अहाँके हम प्लेटफॉर्म देब, अहाँ इंटरव्यू हमरा एकटा कोनो भी चीज कोनो क्षेत्रसँ, साहित्यसँ है, कॉमेडीसँ है, नृत्यसँ है, गायनसँ है, कोनो भी चीजसँ अहाँके अगर स्पोर्ट्ससँ, खेलसँ है, कोनो भी चीजसँ अगर अहाँके अछि तऽ हमरा लग जे छै से हमरा एक बेर अप्रोच करू। हमर नम्बर अछि, फ्लैश कऽ रहल छी स्क्रीनपर, एहि नम्बरपर हमरा जे छै से सम्पर्क करू, अपने जे छै से हमरा दिअ, आउ इंटरव्यू दिअ, साक्षात्कार लेब और हम सबके सामने जे छै से अहाँके प्रमोट करब। एहिके लेल हम खुला छै, एहिके लेल सब गोटाके अपने सब गोटा आमंत्रित छी। या अहीं नहि, अहाँके अगल अगल बगलमे, पास पड़ोसमे, रिश्तेदारमे केओ भी अगर एहन तरहके अछि तऽ हमरा तक जे छै से जरूर सम्पर्क कराबी। जयप्रकाश जी, अहाँके उज्जवल भविष्यके हम कामना करै छी। अद्भुत मिथिलाके पूरा टीम अहाँके जे छै से एहिमे सहयोग करत और अहाँके जतऽ भी कतहु भी कोनो चीजके अगर दिक्कत हुअ, मतलब कोनो भी चीजमे बहुत किछु हम नहि कऽ सकै छी, लेकिन हम अपना तरीकासँ जतेक अहाँके मदद कऽ सकै छी ओहिके लेल हम तत्पर रहब। अद्भुत मिथिला अहाँके लेल तत्पर रहत। अहाँ बहुत बढ़िआँ ग्रो करू और कनि ग्रो करू। कतहु कतहु किछु किछु चूक छै, ओ धीरे धीरे ओ चूक एहन छै जे कतहु भी अहाँ प्रवचन केओ ककरो सुनलासँ नहि हैत, ओ चीज अपने अहाँके जे छै से ग्रैब करऽ पड़त जे कोन ठाम अहाँके लूप भऽ रहल यऽ जे ओहि चीजके जे छै से कनि सुधार कयल जा सकैए। जी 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 जी, नीक लागल। ओझका कड़ीमे जे छै से अपने सबके समय लेलहुँ और अपने सब एतेक बढ़िआँसँ देखलहुँ। आशा करब जे एहि चीजके जे छै से अपने जतेक भी सोशल प्लेटफॉर्म छै सब पर, फेसबुक, ट्विटर, व्हाट्सएप, एहिपर जे छै से एकरा शेयर करी। कृपया डाउनलोड नहि करी, डाउनलोड कऽ कऽ जे छै से कतहु अपलोड नहि करी। ई चीज जे छै से निहोरा अछि, एहिके कॉपीराइट जे छै से अद्भुत मिथिला लग अछि। ताहि चीजके लेल हमरा दिया आज्ञा। फेर अगिला दिन जे छै से किछु एकटा नव कलाकारके संग जे छै से अपने सभक बीच विचारनामामे उपस्थित रहब। अखनके लेल जय बहुत धन्यवाद। जय मिथिला।